अगर आप भी चाहते हैं संगम मैथिली के वीडियो आप तक पहुंचे, तो आप संगम मैथिली चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। घर में कोई है वो नहीं, ऐसे मोनो नहीं लागल की करू, कहाँ जाओ। हाँ जाइ छी खेते में बेलगो बना और पलटा गेल होते ने बान्हा रहबे तो सब कामो जल्दी जल्दी करते, हमर दिनो कट जाए। जाइ छी खेते में, अकेले घर में बैठल अच्छा नहीं लगे। जा हम तो आ गेले पहले, आई जोर से कहां रह गेलै। हे भगवान, देखी टट्टी पर सरद हुआ सबके अभी तक नहीं पहुंचलै हम। आय एते लेट भ गेलै, कई बजे तक टाइम पर अबै छै, टाइम पर जेतै। आइ हम बैठै छियै, आइ देखै छियै कि कतेक देर में अबै छै। सब दिन कहै छै कि हम सवेरे चलि जाइ छी, सुति कऽ उठै छी आ चलि जाइ छी अहाँके खेतमे। आ हम बैठ कऽ देखै छी कते बजे अबै छै। आ जाय कालमे कहतै तऽ कहतै कि 200 रुपया बढ़ाइए कऽ दियौ। जेने पलटा है आ तेहने सरधुआ बेलगोबना है, दुनू एके रंग है। एतै तऽ दुनू साथे, जेतै तऽ दुनू साथे, आ दुनू विचारि कऽ होइत रहि गेल। नहि तऽ आबैत रहै, एगो आगाँ पीछा नहि एतै, जब एतै तऽ दुनू एतै, नहि एतै तऽ दुनू मे से एकोटा नहि एतै। दुनू विचार नहि होइ केहन तऽ लेट कऽ जायब आ जल्दी कऽ चलि आबै। एक दिन के काम 4 दिन के लगबैया। आ देखै छियै टटीवा सबके कफी अबै छै। पलटा हाँ बेलगोबना, अरे मलकिनी नहीं आवे है कि ने? हाँ तो बुझा छी काम करे में मोने नहीं लगे है। ठीक बोला रे साला, हमको भी मन नहीं लगता काम करने में। ये हाँ आई मलकिनी नहीं आल हेतै कि ने? हाँ तो अपना और काम करबी, मलकिनी रहे है। हाँ सामने में तो केना मन होत रहे है, मन कर रहा है टिंग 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 टिंग। रे मलकिनी आयल हो रे। अरे वो हमर माल है रे। हमर माल है? उरी बाबा वो तुम्हारा नहीं, वो हमारा है रे। हमर माल है। नहीं नहीं वो हमार माल है, वो हमारा माल है, वो हमार माल है। अरे नीले बाबा वो हमारा माल है। नहीं वो हमारा माल, वो हमारा माल है। तू सब डांस करे के आता कि काम करबा? हो आता आता है। गोर लगे मलकिनी। हां खुश रख की बहुत सारा दुआ टकी बाबा का एक घंटा सुबह से डांस करे। अरे जल्दी आना रे बाबा, लेट हो गेलै। बच्चे काम पर जल्दी काम करो। हां काम करता है डांस में जबै छै लोग खेती में काम करे। मलकिनी हां बोलो ना, कत कत करिया ओ हम करेगा पहले काम, जहां मन तहां कर। चल ठीक है मलकिनी, इधर से करता है। हां जल्दी से मन तनी से कर, चल चल तो करो, हम इधर करता है सबको बांध देगा। हां पूरा के फिर हम बैठल छी जते देर पूरा आई दिन भर पूरा बनवा जाई। अच्छा ठीक करे बाबा, कल बनू जल्दी से। बोलता बोल रे भाई रे। ओ बेलगोबना ना, हां पूरी बाबा हम इधर बांधता है। हां और इधर सब देख रहे रे बाबा, एकदम मस्त रखता रे। ओए तू उधर किने? हां बोलू। सबटा के ये आटी बनेबै? हां सबटा के जते या तते कते देर चाहिए या 10 बजे छै। धरबै कब तो? हां बान्हू ना पहले, हम धरवा लेबै, पहले बन्हाल त पार लागल। मालकिनी बोलू। हम सब सब बांध दे उड़ी बाबा। अरे बान्हू ना, यहाँ सब क्या हल्ला चिल्लाई छी, एते देर से हल्ला करै छी। काम करू, काम मिलल या मलकिनी। हां हम बांध दिया पूरा। अभी पूरा केना बनले सब करले केना पूरा बांध दे बुझाई ई सब तो हमरो पागल क के धर देतै। मलकिनी ए मलकिनी बोलो ना। मालिक कत हवे? मालिक अबै छै, अहाँ जल्दी जल्दी बान्हू, मालिक आइ त मारबो करत, जल्दी करू। मालकिनी हां हां हम ना सब तो बांध देगा। कतऽ छियै यै? देखियौ तऽ कतऽ चलि गेलै बे कुत्ता बिलाइ सौंसे घर से जेतै, कोनो अथिये नहि छै का। कतऽ चलि गेलै? कहने छलियै पलटा के आ ओकरा बेलगोबना के लार बन्है के लेल, अहाँ बुझाइ ओहो नहि तऽ ओतऽ चलि गेलै। अच्छा देखै छियै ओतऽ लार बन्है छै की करै जाइ छै, देख के आबै छी। पलटा अरे वाह बेलगोबना इधर मलकिनी कहन है रे? बाबा बहुत अच्छा है, तुम इसे काट को मारे बाबा। मालकिन मलकिनी हां बोलो ना। ए हम ना एक टिकट बुक किया है, सिनेमा देखने चलेगा मेरे साथ? हां चलो पहले काम करू त चलो जहां हम शाम को टिकट बुक किया है। अच्छा ठीक है चलो। मलकिनी हां ए सुनो ना। हां ये इसका बात नहीं सुनो, हम टिकट बुक किया शाम को फिल्म देखने चलेगा। हां चलो चलो, हम लोग फटाफट काम कर देता है। हां आप हमारे साथ चलेगा। ठीक है। ए मलकिनी हां ए सुनो ना, हमरा घर जावे ना देखा। पूरी बाबा मालकिनी हमारे साथ चलेगा। पागल करे के फिल्म देखे ओकरा संगे हाथ चलबै। अरे आ जाए काज करो, इधर खाली आके बीच में घुसे घुसे से बोलता है, काम नहीं करता है। चलो काम करो, इधर काम करो। काम करो तो मालिक का तो मारत। हाँ मारेगा, मालिक आएगा तो मारेगा। चलो काज करो, हम भी बांधता है इधर फटाफट। जल्दी जल्दी काम करो। हम लोग अभी फटाफट काम कर लेगा, काम करके जैसे काम खत्म होगा ये पूरा बांध लेगा, उसके बाद हम मालकिन को लेके जाएगा फिल्म देखने। तुम साला तुम्हारा साथ कोई नहीं जाएगा। क्या हो गया रे बाबा, बोलने एक चुम्मा तू मुझको उधार दे दे, एक चुम्मा तू मुझको उधार दे दे। का बंदा रहा हमको चुम्मा खा रहा है, कहाँ चला गया था साला, सपना में खम जाता है। फटाफट काम करो, मालिक आएगा तो साला दोनों को मारेगा फिर। काम करो, ऐसा काम करो ना, मालिक आवे के टाइम हो गया। मालिक कता हवे आवे या मालिक, हां जल्दी जल्दी काम करो, मालिक आवे के आवे है। हम देखिए फटाफट सब बांध दिया। हां बांधे हां बांध जल्दी जल्दी। मालकिनी हां मालिक के कह दियो ना जल खैलावेला। अच्छा ठीक है, हम कह दे छी, हम काम करू ना। मालिक है, मालकिनी है। उड़ी बाबा, हमको लगा मालिक आ गया, हम जोड़ के सब बोला, हम सब काम कर दिया। रे मालिक है तो कि ने तो दोनों आदमी के 6 महीना के फांसी दे देता। उड़ी बाबा तो जल्दी जल्दी काम करो, जल्दी जल्दी करूंगा ना, लेट भइल जाय छै। हां हम तो हम फटाफट करता है ना। हां तब 12 बजे। हां मालिक, मालिक ये तो तो काम करी था, बांध दिया पूरा बांध दिया। तखन से काज क्या वहां भी राती केल है, सब बांध दिया। सब के टाल लग गेलै गांव में, हमर टाल लगलै। देखो ना हम बांध ये नहीं पड़ता है। ये एक नहीं बांधा है, देखिए इधर एक नहीं बांधा, पूरा खोल के बिछा दिया। हम बांधा है सब। तू लार लार के आटी बनबै छ कि ओ मालिक एना केहन आदमी छ तू सब हो? हम नहीं ये सब तू सब मालिक, हम नहीं ये अहां बैठ के अथी मोबाइल चलबै छै, या सब कहबै किछो छै नै। हम कहै छली कि खाना काट के होते नीचा न रहते। देखो त एकरा सबके एकोटा काम नीक से करै छै, सबके टाल लागि गेलै आ लगलै अपन टाल। दूटा जन इएह द्वारा तऽ भेज देने छलियै। देखियो त ई एहने लार के आटी बनबै छै, सब टाल लगतै एकोटा। अहाँ जतऽ बैठल छलियै तऽ बैठ के अहाँ अथी काम करैतो ने ओकरा सबसँ, कामो ने की करबै। जाने के लिए कैसन बनै छै कि केहन बनै छै, हम तऽ कहले काम उ सब जानबे करै छै, केना करै छै से करैत होतै। अब बाप रे बा, उ छोरा पलटा आ बेलगोबना जतऽ जाइ छै ओतऽ नाक कटा के छोड़ दै छै। आइ तऽ हमर घरे पलटा दैते, तेहन मनुख दूटा छलै कुपात अथी आयल एतऽ से। देखियो तऽ कते नाश करलकै, पूरा लार टाल लगतै सब पूरा पुआर बना देलकै। सोचलियै कि लार हम टाल लगेबै, ई पुआर बना देलकै, पुआर के टाल लगेबै हम। देखियो तऽ कूद के केना केलकै, बानर जकाँ पूरा के नाश केलकै। चलू घर पर, दोसरे जन लऽ लेबै। दोसरे जन फड़ल रहै छै कि आनि लेबै जन के, ओतऽ बैठा देबै बान्हि देतै। आदमी भेटै नहि छै। अहाँ तऽ कतहु जाइ छी तऽ नीकसँ काम नहि करै छी, सबटा काम तऽ टेढ़े बाइस करै छी जतऽ जाइ छी ओतऽ। देखियौ तऽ अहाँ सब एक तऽ बूढ़ में बियाह केलहुँ आँय, आ ताहिके बाद जनो जे अनलहुँ दूटा बेलगोबना के आ पलटा के, दुनू तेहने छलै। आइ तऽ हमर संगे संगे कनियो के पलटा के लऽ के चलि जैते। ठीके लोक कहै छै यौ बूढ़ भेलहुँ तऽ कहूँ दूर गेलहुँ। बताउ तऽ केहन ई दुनू कुपात छलै जे हमर घर के बर्बाद करे के तुलना। नहीं लगते टाल आ नहीं लगते पुआरक टाल, ओनाहिते रहि जेतै, सड़ि जेतै, लेकिन हम टाल नहीं लगेबै।